भोर प्रणाम, केहन छी अहाँ सब? भोर के शुरुआत भऽ चुकल अछि, आबि चुकल अछि हमर 60 ml के पैक। Cheers. बनानी रातिमे बहुत देर तक जागल छलखिन, काफी देर बेचारीके नींद नहि एलनि। लगभग 2-2:30 बजे जाके सुतलखिन हँ। एखनो तक जागले छथिन, टुकटुका रहल छथिन। देखियौ, जागले छथिन एखनो तक। मार्केट जाइके लेल रेडी भऽ चुकल छी, लेकिन बेटी रानी छथिन कंटिन्यू कानि रहल छथिन। देख रहल छियै, तबियत हिनकर खराब छनि से कंटिन्यू कानिए रहल छथिन। बेटी रानी, की भऽ गेल अहाँके? ऊपरसँ आइ काजो बहुत छै, एम एन पी के ड्राइव छै, साथमे इहो इहो के ड्राइव छै, बहुत सारा काज सब छै। आइ लड़का सबके जे ऑनबोर्डिंग केने छलियै, ओकर सबके वेरिफिकेशन करऽके छै, तऽ बहुत सारा काज अछि। लेकिन बेटी रानीके तबियत खराब छै, जाहि चक्करमे आब सोचि रहल छी जाउ नहि जाउ, कखन निकलू कखन नहि निकलू। लेटो भऽ रहल अछि, नहि निकलब सेहो नहि बनि बनि पेतै। लेटो काफी भऽ रहल अछि। देखियौ, निकलै छी, 5-7 मिनट निकलि जेबै। आबै छथिन क्षमा, कनि फ्रेश भऽ कऽ ओकर बाद निकलि जाइ छी मार्केट। लेकिन मार्केट नहि निकलबै तऽ काजो नहि चलतै, निकलनाइ छै जरूरी। फाइनली बौआके माता रामके हवाले कऽ कऽ निकलि रहल छी मार्केट। हमर धन्नो मस्त रेडी अछि मार्केट निकलैके लेल। बौआके माता रामके हवाले कऽ देलियै ने। भूख लागल छलै, एहि लेल कानि रहल छलखिन। दूधो नहि पी रहल छलखिन। चलू, फेर मार्केट निकलै छी। जा रहल छी एखन रहिका अंशु पे फोन पर। अंशु पे फोन पर जायब, ओतऽसँ गिफ्ट उठाबैके छै। लक्ष्मण जी के नीड छै गिफ्ट के, एम एन पी के ड्राइव छै। तऽ पकरौनी चौक पर पहुँच चुकल छी। ई अछि पकरौनी चौक। एतऽ पर ई पाइप वगैरह बनै छै। देखिए, नाली के अंदर लागै छै पाइप, पाइप से बनै छै। पकरौनी चौक छै। जिगजैग वाला ब्रेकर एतेक परेशान कर, देखियौ, जिगजैग एतेक परेशान करै छै जिगजैग वाला ब्रेकर, बता नहि सकै छी। हमेशा जखन जखन ब्रेकर पर जाइ छी तऽ पूरा आत्मा हिल जाइ छै, करेजा तक हिल जाइ छै, पूरा हिलैत रहै छै। एतऽ पर नवका खुललै हीरो के शोरूम, नवका खुललै है। मधुबनी वाला जे छथिन शिवशक्ति, उनके पेरियल हीरो कऽ कऽ खोलने छथिन नया शोरूम। एतऽ पर आउ, पुरान गाड़ी दियौ आ नवका गाड़ी लऽ कऽ जाउ 1 रुपैआके पेमेंट पर। ई नहि सोचबै कि 1 रुपैआ दऽ कऽ पूरा गाड़ी दऽ देब। किस्त बनाबऽ पड़त, किस्त जमा करऽ पड़त। लेकिन हँ, नवका गाड़ी लेब तऽ पुरान गाड़ी देबै तऽ बहुत अच्छा डिस्काउंट मिल जाइ छै। पुरनका गाड़ीके नीक वैल्यूएशन लागि जाइ छै। जा, अंशु पे फोन पर पहुँच तऽ गेलहुँ, लेकिन अंशु पे फोन अछि बंद। नीरज जीके फोन केलियनि हँ तऽ आइ हुनकर सारके रिसेप्शन छै, तऽ ओ छथिन अपन रिसेप्शनमे, सारके रिसेप्शनमे। अंशु पे फोन आइ बंद अछि। आब निकलै छै तखन आमोद जीके ओतऽ। कतहु ने कतहु तऽ जाय पड़तै डिस्ट्रीब्यूटर पॉइंट पर, कियाकि ड्राइव छै, एम एन पी ओ कराबऽके छै। तऽ निकलै छै आब आमोद जीके पॉइंट पर। तऽ आमोद जीके दुकानमे पहुँचलहुँ, किछु किछु काज केलहुँ, लागि गेल भूख, नाश्ता करै लेल आबि गेलहुँ एतऽ। खा रहल छी लिट्टी आओर चटनी। एकटा चीज देखाबै छी, देखियौ, राकेश जी के दुकान पे की लिखल छै। लिखल छै, उधार सिर्फ 95 से 100 वर्ष के लोगों को ही मिलेगा, वो भी उनके माता पिता से पूछ कर। तो जिनका उधार खा के इसी दुकान में, राकेश जी के दुकान छै, एतऽ पर एक नंबर ई लिट्टी और ब्रेड पकौड़ा बनाबै छथिन। एतऽ पर उधार खा के आयत तऽ 95 से 100 वर्ष के होबाक चाही आ माँ बाप से पूछि के आब, तखने उधार मिलत। गजब जुगाड़ छै इंडिया के। इंडिया, पूरा इंडिया नहि, पूरा बिहार जुगाड़ी छै। इंडिया नहि कहि सकै छी, लेकिन बिहार पूरा जुगाड़ी छै। ई अहाँके अरेरके मार्केट अछि। और आइके दिनके बारेमे बताउ तऽ बहुत ही सुस्त, बहुत ही अजीब बीतल। एतेक सुस्त दिन आओर कहियो नहि बीतल छलै, बहुत सुस्त। बस वएह सुस्ती मिटाबऽके लेल आमोद जीके साथ आबि गेल छी मनोज भाइके ओतऽ चाय पीबऽके लेल। मस्त चायके चुस्की लऽ रहल छी। सचमे आइ दिन बहुत ज्यादा सुस्त बीत रहल छलै, नींद आबि रहल छलै कंटिन्यू। हारल धारल पहुँचलहुँ हँ चंदसेनपुर, लेकिन चंदसेनपुरके ई छै हाट बाजार छै, हाट लागल छै चंदसेनपुरमे। आओर एतऽ पर लक्ष्मण जीके बाजा दऽ देलखिन हँ जवाब। भोर से आइ कंटिन्यू सिचुएशन एते खराब छै कि लास्ट में अपने निकलऽ पड़ल लक्ष्मण जी के लऽ कऽ। हाट बाजार छै गाम में, एनाही हाट बाजार लागै छै। दिखाबै छी अहाँके हाट बाजार के नजारा। पहिल चीज तऽ एतऽ देखियौ लक्ष्मण जी लगा देने छथिन मस्त वी I के छतरी, कियाकि आइ मार्केट से ओ नंबर नहीं एलियै, ना कि ना ही लड़का सबसे नंबर एलै हँ। बॉस गुस्सा में एगो मैसेज डाललखिन हँ कि एल डब्ल्यू पी लग जाएगा, एहन वाला सीन छै। तऽ लास्टमे अपने निकलऽ पड़ल। सोचने छलहुँ आइ लड़का सबके साथ नहि निकलब, मार्केटमे लड़का सब काज करत आ हम इम्हर रिटेल पर कनि, रिटेल काउंटर पर कनि ध्यान देबै। तऽ लास्टली तखन नहि किछु भेलै तऽ लास्टमे निकलऽ पड़ल। लक्ष्मण जीके साथ एलहुँ हँ। ई छै चंदशेरपुरके हाट छै। अखनो तक एना गाम बाजारमे हाट लागै छै, गाममे एनाही अखनो तक हाट लागै छै। एतऽ पर अहाँके सब चीज मिलत, सब्जी मिलत, चाउमिन मिलत, कपड़ा तपड़ा सब चीजके हाट लागै छै। देखियौ कपड़ा लगेने छथिन एतऽ। इम्हर अहाँके श्रृंगार पटारके तऽ मतलब गाछके नीचा पूरा के पूरा दुकान मिल जायत अहाँके, जे चाही, जे अहाँके जरूरतके सामान अछि, जे गाम घरमे जे बेसिक नीड रहै छै ओ एतऽ अहाँके इजी वेमे अवेलेबल भऽ जाइ छै। एतऽ देखियौ एतऽ गुड़ बिका रहल छै, बगलमे सब्जीके काउंटर सब लागल छै, ओहि बगलमे आलू प्याज सब चीज लागल छै। इम्हर अहाँके चाउमिन ताउमिन बिक रहल छै। अगर जूम कऽ कऽ दिखाउ तऽ इम्हर देखियौ झिल्ली मुरही कचरियो सब बिका रहल छै। ठीक छै, एनाही के गाड़ी पर देखियौ ऑटो से ऑटो लागल छै छोट, ई एतऽ जे अहाँके ऑटो लागल अछि ओहि गाड़ी पर व्यापारी सब अपन अपन सामान लऽ कऽ आयल, एतऽ पर हाट लगा कऽ अपन हाट पर बेचलक। तऽ हाट लगाके जेना हरेक जगहके अपन अपन अलग अलग टाइम रहै छै, जेनाकि चंदसेनपुरमे अहाँके सोमवारके आओर शायद शुक्रवारके ई 2 दिन हाट लागै छै। ओना रहिकामे मंगलवारके आओर शनिवारके हाट लागै छै। एनाही सब जगहके हरेक गाँवके अपन अपन अलग अलग दिन छै, ओहि ओहि दिन पर हाट लागै छै। आ जनरली इएह सब व्यापारी सब जाकऽ हाट लगाबै छथिन जे लोकल गाँव टोला मोहल्ला छै। एतऽ देखियौ लक्ष्मण जी कस्टमरके वेटमे छथिन, सोचि रहल छथिन कि कखन कस्टमर आयत तऽ कमसँ कम नंबर स्टार्ट आयत। आ चिकन चुनमुन बनि कऽ आयल छथिन लेकिन नंबर एकोटा नहि। ई हाट बाजार देख कऽ अहाँ अंदाजा ई लगा सकै छी कि गामके जिन्दगी अखनो तक कतेक कष्टसँ भरल छै। मतलब जे दिल्लीमे, मुम्बईमे या मेन टाउनमे रहि रहल छथिन हुनकर सबके लेल बहुत इजी लाइफ छै, हरेक चीज हुनका आसपास मिल जाइ छै। लेकिन हिनका सबके लेल सब्जियो लेबऽके लेल 2 दिन वेट करऽ पड़ै छै। हँ, जे खेती बाड़ी करै छै ओकर अलग सीन छै, लेकिन गामके जिन्दगीके अखनो तक बहुत टफ सिचुएशन छै। हरेक चीज एतऽ अवेलेबल नहि छै। ठीक छै, स्वास्थ्य सेवा नहि अवेलेबल छै, ढङ्गके दुकान नहि अवेलेबल छै। ठीक छै, आ जे छैहो ओ बहुत महगा छै। तऽ बहुत टफ सिचुएशन छै आओर एहि सिचुएशनमे सर्वाइव केनाइ बहुत मुश्किल छै। तऽ लेकिन गामके लोक सबके दाद देबाक चाही कि अहू सिचुएशनमे नीकसँ अपन बाल बच्चाके भरण पोषण कऽ लै छथिन आओर हरेक चीज नीकसँ बीतै छै हुनकर सबके, चाहे हरेक फेस्टिवल हो, चाहे प्यार मोहब्बत हो। जतेक गाममे छै ओतेक शहरमे छैहो नहि। मतलब एतेक कमी भेलाके बावजूद एतेक प्यार मोहब्बत छै, एतेक नीकसँ बस गामे घरके लोक रहि सकै छथिन। बाद बाँकी बाहरके तऽ एहन नहिए होइ छै। ठीक छै, बाहरमे तऽ एगो घरमे चम्मचो गिरल तऽ बगलवला घरके पता नहि छै, लेकिन गाम घरमे अगर एगो घरमे चम्मच गिरल तऽ अगल बगल सब घरमे पता छै कि हुनका ओतऽ आइ एगो चम्मच गिर गेल छलै। तऽ ई ब्यूटी छै गामके। आओर सबसँ पैघ तऽ बात ई छै कि हम खुशनसीब छी कि गामसँ एखनो तक कनेक्टेड छी आओर गाममे रहिकऽ अखनो तक जॉब कऽ रहल छी। हँ, अगर हमर जॉब देखबै तऽ कतहु ने कतहु अहाँसभ सोचि सकै छी कि भाय वीमे छथिन, छतरी लगा कऽ सिम बिकवा रहल छै, तऽ ठीक छै, नो डाउट। लेकिन हँ, एहिसँ हमर घर रोजी रोटी सब चीज चलैए, तऽ हमरा शर्म नहि आबैए कोनो चीज करऽमे। ओना हँ, ई हमर काज छै नहि, हम पिछला वीडियोमे बतेने छलहुँ, हमर काज छै ओकरा सपोर्ट केनाइ जे ओ छतरीके नीचा छै। अगर नहि भऽ रहल छै, अगर हमर टारगेट पूरा नहि भऽ रहल छै या ओकर टारगेट पूरा नहि भऽ रहल छै, तऽ हमरा सपोर्ट केनाइ ओकर काज छै। ओ हम सपोर्ट करऽमे हमेशा लागल रहै छी कि भाइ लड़काके सैलरी बनबाक छै, लड़काके कतहुसँ पाइ नहि कटबाक छै। देख लियौ, इएह छै गाम घरके नजारा। आ कनेक्टेड छी हम ई गाम घरसँ, ई धरतीसँ एखन तक जुड़ल छी, मिथिलासँ जुड़ल छी। से एहि बात, ई बात हमरा एकदम खुश करैए कखनो कखनो। बस एनाही जुड़ल रहू, एतहिसँ जुड़ल रहू, हम तऽ इएह सोचै छी। लेकिन हँ, इन फ्यूचर अगर एहिसँ बेहतर ऑफर मिलत तऽ जरूर निकलब, ई छोड़ि कऽ निकलब। लेकिन हँ, जखन तक जुड़ल छी तखन तक बहुत नीक बात अछि। दिन भर के पूरा जद्दोजहद, बहुत सारा मशक्कत के बाद साँझ में किछु नंबर निकलल अछि। ओकर बाद फाइनली हम और लक्ष्मण भाई साँझ भऽ गेल तऽ आबि गेल छी रहिका। रहिका एलहुँ हँ ई उम्मीदसँ कि नीरज जी के फादर मिलथिन तऽ कनि ओतऽ पर से गिफ्ट किछु उठा लेब, काल्हिके एम एन पी मे कनि सपोर्ट मिल जायत। लेकिन लागि नहि रहल अछि ओ एखन मिलत, कियाकि नीरज जी के सारके रिसेप्शन छै तऽ हुनकर बाबुओ जे गेल छथिन रिसेप्शनेमे, तऽ नहि मिलल, उम्मीद टूटि गेल। प्यास बड लागि गेल छलै तऽ सोचलहुँ कनि काल बैसू एक जगह पर। तऽ बगलमे छै राज मिष्ठान भंडार अहाँके रहिकेमे, ओतहि पर बैस कऽ हम आ नीरज जी, नीरज जी कहि रहल छी, हम आ लक्ष्मण जी दुनू आदमी फैंटाके लुत्फ उठा रहल छी। लक्ष्मण जी के देखियौ इम्हर सिम स्कैन कऽ रहल छथिन, कियाकि सिम हुनका पास घटि गेल छलनि, तऽ सिम स्कैन कऽ रहल छथिन ओ। तऽ काल्हिओके जुगाड़ कऽ के राखऽ पड़तै। एहि चक्करमे आइ 10टा नम्बरके जगह पर एकेटा 9टा नम्बर भेलै, एकटा नम्बर घटिए रहल छलै, जेकि अखन करथिन, कियाकि करऽ पड़बे करतै। नहि करथिन एकटा नम्बर तऽ पता चलतै कि नीरज जी आइ गेलखिन घाटामे। कमसँ कम 100 रुपये पर नम्बर पर तऽ 900 रुपैआके घाटा भऽ जेतनि। ताहि लेल लक्ष्मण जी लागल छथिन, सिम स्कैन कऽ रहल छथिन, काल्हिके अपन स्टॉक जमा कऽ रहल छथिन। एम्हर हमर फैंटा अछि। हमर मन तऽ भरि गेल एक एगो फैंटा पी कऽ, लेकिन बैसल छथिन लक्ष्मण भाई, इनकर एगो फैंटा से मन नहि भरलै, एगो माउंटेन ड्यू मंगवा लेलखिन। मतलब बस फैंटा से मन नहि भरलै, एगो माउंटेन ड्यू चाही। तऽ चलू ठीक छै, एगो अहाँ तरफ से, एगो हमरा तरफ से, मने नहि भरि रहल छै। आ साथमे देखै छियै फूलचंद भैयाके वीडियो देखैत एन्जॉय कऽ रहल छी। इनकर वीडियो सब देख कऽ बड़ा मजा आबैए, एकदम मजेदार कंटेंट बनाबै छथिन। बस माउंटेन ड्यू पी कऽ निकलब घरके लेल, घरके लेल अब निकलब। लास्टे अछि रहिका। पान खाके लाबि चुकल छी। ई भाईजी के छै तऽ दुकान। ठंडा पीला के बाद लक्ष्मण जी के मन भऽ गेलनि पान खायके। देखियौ, आबि गेलखिन पान खायके लेल। भाई साहब पान लगा रहल छथिन। कोन कोन चीज खाइ छियै लक्ष्मण जी पान में? तुल रहै छै हमर चूना, चूना रसना सौंफ इलायची। चूना रसना सौंफ इलायची नारियल। चूना, चूना रसना सौंफ इलायची निर्मली नारियल। कथा नहि लगाबै छियै? और लागि गेल छै तऽ नहि, नहि, कथो लगाओ भाई, मिथिला के पान छै। मुंह लाल नहि भेल तऽ मिथिला के पान खा के की फायदा? हमर बिना चूरो के लाल रहै छै। तऽ हमसब छी प्योर मैथिल, मतलब लक्ष्मण जी, हम नहि कहि सकै छी, लेकिन लक्ष्मण जी छथिन। तऽ आबि गेल छथिन पान खाय के लेल। तऽ फाइनली निकलि गेल छी अपन घर के लेल। अखन छी अहाँके हम पखरौनी सौराठ वाला रोड पर छी, सौराठ सभागाछी के कनि पीछे। तऽ बस अब कनि काल में घर पहुँचब। बहुत लेट भऽ गेल आइ निकलऽ में, बस कनि काल में घर पर रहब। फाइनली घर पहुँच चुकल छी और दिन भर के थकान के बाद, बहुत ज़्यादा हरासमेंट वाला दिन के बाद, घर पे अयला के बाद जे सुकून मिलै छै ओ आओर कतहु नहि। खास कर दुर्गा बेटी के देखला के बाद तऽ नेक्स्ट लेवल के सुकून। तऽ फाइनली राति के भोजन कऽ लेलहुँ हँ। ओतऽ क्षमा रानी बेड वेड सारा किछु लगा देलखिन हँ, बिस्तर उस्तर लगा देलखिन हँ। और घर अयला के बाद बहुत देर तक बौआ के साथ खेललहुँ हँ, हँसलहुँ हँ। हाँ, मतलब बहुत नीक लागै छै जखन ओकरा हँसनाइ बजनाइ होइत रहै छै। आओर एखनो तक सुतल नहि अछि, ठीक छै, एकदम ठानि लै छै कि आब हम रातिमे 1 बजे तक जागल रहबो तऽ 1 बजे तक जागल रहबो। सुतऽके नामे नहि लैत रहै छै। तबियत I hope so अहाँ सबके आशीर्वादसँ ठीक छै, लेकिन कनि झौंझलायल टाइपके छै। तऽ हमरा लागि रहल छै एखनो तक सुइके इंजेक्शनमे दर्द उर्द कखनो करैत हेतै या किछु, तऽ लेल ओ झुंझलाइत हेतै। तऽ सब चीज बढ़िआँ रहल। आइके दिन कनि वएह छलै कि कनि हरासमेंट वाला बीतल समहाउ काजके लऽ कऽ, लेकिन हँ ओवरऑल ठीक ठीक ठाक छलै। दोसर चीज एकटा बात अहाँ सबको से कहऽ चाहब कि अगर मिथिला से छी, जतऽ से वीडियो देख रहल छी, कतहु से वीडियो देख रहल छी, हँ अखन हमर ई स्टार्टिंग छै तऽ बहुत किछु कमी हेतै, ई हम मानि रहल छी। बहुत किछु एहन हेतै जे कम है, कमी हेतै, बहुत किछु हमरा इम्प्रूव करऽके पड़त। तऽ ओहि सब पर काज करबै, कोशिश करब कि बेहतर दिअ, बेहतर चीज दिखाउ। तऽ कनि अहाँ सबके सपोर्ट चाही, सपोर्ट करबै तखने किछु भऽ सकै छै। अहाँ सब अपन फुल सहयोग दियौ, जतेक भऽ सकै ओतेक सपोर्ट करू कि हम आगे ग्रो करू। आओर अहाँके ई जे मिथिलाके जे ई मैथिली छै ने, ई खतम नहि होबऽ दिअ, ई कंटिन्यू चलैत रहै। हँ एकटा आओर चीज कि एक दू आदमी हमरासँ पुछलखिन कि अहाँ मैथिली बाजै छी, मैथिलीमे वीडियो बनाबै छी, नहि तऽ अहाँके वीडियो मैथिलीएमे पूरा रहैए, नहि अहाँके वीडियो हिन्दीएमे रहैए, नहि अहाँके इंग्लिशेमे रहैए, ई सब लैंग्वेज अहाँ मिक्स कऽ दै छियै। तऽ भाइ साहब, हम मार्केटमे रहै छी, बहुत टाइपके लोक मिलै छथिन, तऽ हुनकासँ अगर हिन्दीमे बात करै छै तऽ हिन्दीएमे हुनकासँ बात करब। दोसर चीज ई कि अब मैथिलीमे जब हम इंग्लिशमे के कनि कनि मिक्स कऽ दै छियै तऽ ई कनि मॉडरेट मैथिली छै। ठीक छै, हमरो सबके मैथिली जे कहबै कि प्रॉपर ओहन सराउंडिंग मिलल नहि कि कंटिन्यू बस मैथिली बाजू। ठीक छै, तऽ कनि मैथिली हमरो सबके शुरुएसँ कनि गड़बड़ छै, लेकिन हँ कोशिश एतेक आबैए जे कि बाजि सकू, अहाँसँ कम्युनिकेट कऽ सकू, एतेक आबैए। आओर मैथिलीमे अगर इंग्लिशमे आबै छी तऽ जेना इंग्लिश होइ छै ने हिन्दीमे इंग्लिश, ओनाहि अहाँ मैथिली समझि सकै छी एकरा कि मैथिलीमे कनि इंग्लिश, तऽ ई कनि मॉडरेट वर्जन छै मैथिलीके। बस अहाँ सब अपन दुआ आशीर्वाद रखने रहू, हम ग्रो करू। बस आइके लेल शुभरात्रि। सुति जाउ सब आदमी, नीक नीक सपना देखू। शुभरात्रि।